अरे दिल्ली वाली सा दिल लग गेलै कऽ लेलियै हम सलाह। अरे दिल्ली वाली सा दिल लग गेलै कऽ लेलियै साला। अरे बाबू के पैसा बच गेलै हम कऽ लेलियै हन बियाह। अरे बाबू के पैसा बच गेलै हम कऽ लेलियै बियाह। क्या दिल्ली वाली डार्लिंग, अच्छा रहेगा ना? अब अरे चलिए, अब अपना गांव में रखेंगे हम। जब दिल्ली में शादी किए हैं तो यहाँ क्यों चले आए? बिहार में अच्छा नहीं लग रहा है। देखिए तो कितना लग रहा है देहात, एकदम गमार के जैसा लग रहा है। नहीं अरे मन करता फिर है जाने। चले जाएंगे डार्लिंग, काहे चिंता करते हैं? अरे बाबू सबको दिखाएंगे ना। हम्म। हाँ, बाबू सब कहता था बउआ बियाह कर ले, बियाह कर ले। अब बाबू करता था ये अपना पसंद से करता, और हम अपने पसंद से कर लिए हैं और अच्छा रहेगा। डार्लिंग। क्या? हाँ डार्लिंग। एक बात बोले। क्या डार्लिंग बोलो। बोल रहे हैं कि आपका पापा जी नहीं ना बोलेगा? अरे क्या बोलेगा, कुछ नहीं बजेगा। अरे जब पर हम अपना पसंद से किए हैं ना, हाँ, वो तो एको बेर बाबू बजे नहीं सकता है। ओ, आ कुछ भी बजेगा तो हम फरिया लेंगे, आप घबराइए नहीं। ठीक है। हाँ तो जल्दी चलिए ना, पैर में देखते दर्द हैं, होने लगा। यही गांव हुआ मेरा। यही गांव है आपका? हाँ हाँ। गांव तो बहुत सुंदर लग रहा है देखने में। अरे ये मुखिया जी के हवेली है ना, ये देखिए ओहो। कितना बड़का बिल्डिंग है, देखते हैं। यही हवेली मुखिया जी का है? हाँ हाँ। चलिए इससे आगे ये अपना गांव है, अपना घर है, इससे आगे चलिए। चलिए जल्दी से। बढ़िया से रहना है, कोई कुछ बजेगा ओकरा से एकदम ढीठ गरा के रहना है। क्यों हम काहे डराएंगे, हम लोग तो लव मैरिज शादी किए हैं। हाँ हाँ। इसमें डराने का क्या बात है? अरे ये सब टिक्का टिक्का लगा लिए ताकि गांव के लोग सब देखेगा तो बुझेगा ना हो बियाह करके आए हैं। डार्लिंग कितना अच्छा हम जींस टी शर्ट पहने थे, आपने साड़ी पहनवा दिया। अरे साड़ी इसलिए पहना दिए हैं कि गांव घर के लेडीज सब साड़ियाँ पहनता है, जींस पहन के चलिएगा तो सब दूसेगा। चलिए चलिए चलिए, यही चलिए। यही यही रास्ता यही पकड़। आपका हाँ, गांव हाँ। है? चलिए। अरे देखिए तो कैसा लग रहा है, जैसे लग रहा है कि कोई गाछी में जा रहे हैं। अरे गाछी नहीं है, आओ देखते हैं, हबे हबे चार वाला घर जो देखते हैं, यही घर है वही आपका? घर है। चलिए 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 ओरिया के। ओ ढोलबा काका, ओ ढोलबा काका, तोहर बेटा विवाह करता। अरे तुरी के दोसर कारण बही के खून भ जा। ओ ढोलबा काका, आजे हने किशोरी मोरी अते हने किशोर है विधना लगावल जोरी केहन बेजोर है विधना लगावल जोरी केहन बेजोर है। जखने ई गीत हम गबै छी तऽ हमरा विवाह शादीके याद पड़ि जाइ है। विवाह शादीके समयमे जे ई गीत चलैत रहै है तऽ बड़ सोहनगर लगै है। तेनाहिते चाहै छी कि अपना बेटा चुनलकै जे विवाह करियै तऽ धूमधाम से करी, राजि माजि के देखे देखावे वाला जे गाँव घरके लोग की कहतै कि जे हाँ ढोरबा काका जे है अपना बेटाके विवाह केलक हन। दिन राति जे है ओकरा अथीमे लागल रहै छी, लेकिन छौड़ा जे है एक सप्ताह से हमर फोन नहि उठाबै है। की भेलै की नहि से नहि जानि। आँय ओ ढोलबा काका, आखिर फोन किया नहि हमर? ओ ढोलबा काका, ओ ढोलबा काका, रे की भेलौ रे? तोहर बेटा विवाह कऽ लेलकौ। हमर बेटा विवाह कऽ लेलकै? हाँ, चुना लाल। चुना लाल? हाँ। ए, ओ तऽ दिल्ली में है तऽ ओ बियाह केना कऽ ए, हम आँखि से देखलियै आबै छलौ। ए, तू सपना कोनो देख लेली हन दिने में? ए! दिने में सपना देख लेली हन? सहिए कहै छियौ ए, ढोलबा काका। सरबा, ओकरा तऽ विवाह शादी लगेन छियै हम फतेहपुर में है ना, बिल्टू बाबू के बेटी से। आँय? ए, ओकरा बियाह करतै? हम आँखि से देखलियै चौक पर आबैत। आँखि से देखलियै? हाँ, तो हम झूठे बुझाइ। ए, सही कहै छी? सहिए कहै छियौ काका। अरे तोरी में ई की सुनै छी हम? आँय बुझक, हम कहै छियै जे माघ फागुन में एतै ग दिल्ली से तऽ हम अपना बेटाके बियाह करबै धूमधाम से, आ ई कहै छोड़ा जे कऽ कऽ चलि एलै हन। ये सही बात है रे? सहिए बात छै, कऽ के आबि गेलौ। चल, चल, चलो रे काका, बाप बता रे दै बाप, छियौ। डाका पड़ि जेतै का। डाका की जे बिट्टू सोचने बाबू के हम की सोचने। जवाब देबै? आँय सब बातचीत भऽ गेल है कभी विवाह शादी के, आ से देख ई कपड़ जरुआ कोन छोड़ी के उठा के लऽ एलै दिल्ली से रे बाप। चल, चल, चल। झुमका गिरैया झुमी झुमी राजा जी टिकुली छूटे पसीना से, सावन न आइला भादो न आइला अइबा कौन महीना में, सावन न आइला भादो न आइला अइबा कौन महीना आइए डार्लिंग आइए। भौजी, आहा, ये मेरा भौजी हुआ, बड़की भौजी। नमस्ते। गोर लगिए, गोर लगिए, गोर लगिए, गोर लगती है। दैया गे दैया, आइयो अहाँ बियाह कऽ के चलि एलियै? हाँ भौजी, हम बियाह कऽ लिए हैं। आप बियाह कऽ लिए हैं आ यहाँ जो रिश्ता लगा हुआ है उसका क्या होगा? कौन रिश्ता? अरे अरे हमको तो कोनो पता है नहीं है, कौन रिश्ता का बात कर रहे हैं? अरे बाबूजी यहाँ के लिए लड़की खोज ले। अरे तो ये को बार पूछा हमसे बाबू? अपना मन से लड़की खोज लेगा, अपना मन से रिश्ता। अहाँ एते बड़का भऽ गेली जे अहाँ से पूछ के बियाह दान करत? अरे तब पूछेगा नहीं? हाँ, हमको मन में क्या बात है, नहीं बात है, एक बार पूछ लेना चाहिए ना। आइ गे, आ तू केहन छी? हैं, तोहर घर के नहीं पता हो, ने दुआर के पता हो, केकर बेटी छी? ज्ञान जनुआ के बेटी। आए खबरदार, ये बात नहीं बोलता सकती है, क्योंकि हम इस डार्लिंग से प्यार किए हैं। हाँ, हम और भी प्यार बहुत करके प्यार अपन करते ब्याह हैं, किए इसलिए हैं। शादी हाँ। लव मैरिज किया है, लव लव मैरिज। मैरिज किए हैं आ जखनी छौरी जे छोड़ के भाग जा दोसरा यारवा साथे तखन घंटा ले। अरे हम घंटा। तुम्हारे जैसे नहीं है भैंसी मोटी, भागो इधर से। अरे हमरा तू मारबी गए? कनिया। ए तक कका हो, ए तक। बाप ओ रे। Dad, dad, oh you are bad. गोर लगती है, गोर लगती है। बाप के तू दादा कहै छी? आँय, बाप के दादा कहै छी तू? आ, बाबू, बाबू, गोर लगै छिया, गोर लगै छिया। ए, ई तू कथी कऽ के चलि एलही? आँय, तोर विवाह हम फतेहपुर लगन छौ बिल्टू बाबू के बेटी से, आँय, आ तू कहाँ से कऽ लेलही का? अरे बिल्टू बाबू के कह दे हक अपन बेटी के बियाह मंटू बाबू बेटा से कऽ देते। आँय, एते आसान होइ छौ रे? एते आसान बुझै छी? आँय, बुझा। केना केना के तोर रिश्ता फाइनल कलियै हन? ओ बेचारा एकटा मोटरसाइकिल, 2 लाख रुपैआ आ 2 भरी सोना दिला तैयार भऽ गेलै का। आँय? भऽ गेलै तऽ की आ भऽ गेलै? कहलियै हमर बेटा दिल्ली से माघ फागुन में अबै है, हाँ। तब जाकर राज माज कर जाए यहाँ के बच्चा से बियाह शादी होते, आ से तू कहाँ से उठा के तू रोला का रे? लव मैरिज किए हैं, लव मैरिज किए हैं। लव ए सरवा रे, तू तो नाम के ना कर दे भाई जे शौक से जे अरे भाईजी। ना नहीं से मुड़ी उठा के नहीं पूछे। भाईजी, आप हमारे घर के कोई हैं? हैं? मेरा बियाह है, बियाह जका रही है। ए एक मिनट बस। फिर देखिए लबर लबर। सीधा निकाल दे घर से रे। हमर बड़का भैया के बेटा भेलै। आय, हमर भतीजा भेलै। डार्लिंग, तऽ कहता ना। ये बच्चा कौन है? बहुत लबर लबर बोल रहा है। देखिए देखिए, बच्चा नहीं कहिए, बच्चा नहीं कहिए। ये हमर बड़का काका दियाद है ना, हाँ। ओकरे बेटा हुआ, झूना लाल भाईजी हुआ। ओ, ये हमसे बुढ़ा। अरे ई बुढ़ा हाँ, तू का बुढ़ा बाप का है ना। हाँ, हाँ, बुढ़ा का बाबरा। आय, बोला कर तमीज नहीं छोड़ी के। बाबू, कोनो बात नहीं कहा, अब जे के लिए हन तका राखे दे हमरा घर। कथी के तोरा कहे से रे? तोरा कहे से? आय, देख, अपना मन से कोन उड़ी ढेरी के तू घुसल बा घर में? तो की चाहे छा? आँय, हमरा बियाह में खर्चा करता हफ्ते में बन तो हाँ, हमरा शौख मनोरथ छै जे अंग्रेजी बाजा बजा के करती, भोज लोग के खुअबतियै, हैं, अच्छा। सत्यनारायण के पूजा करबतियै, आ से ओहो। शौक पर पानी तू फेर देला। अरे ना बाजा ना बैंड बराती कुछ न गेला हो, और ना बाजा ना बैंड बराती कुछ न गेला हो, लव मैरिज के लिए ये तोहरा पैसा बच गेला हो, लव मैरिज के लिए ये तोहरा पैसा बच गेला हो। ए लव मैरिज के लिए तोहर जतेक पैसा छला सबटा बच गेला। ई लव मैरिज बियाह के कोनो वैल्यू नहीं समाज में, बुझाली कि ना? तुरंत बहिष्कार कर दे समाज के लोग, घर गांव से बाहर अरे कर दे। कोई नहीं कुछ भाग करते। पानी बाहर अरे जाते। हम लोग को कोई नहीं बेलगा सकता, हम लोग कोर्ट से कागज बनवा के आए हैं। कागज बनवा के आए हैं। किसी का नहीं भगा देगा आपको यहाँ से। कहने से हैं? अतः सामाजिक जो रीति रिवाज से विवाह शादी होता है उसको मान्यता दिया जाता है, बुझे कि नहीं? अरे ये अपना डार्लिंग। मन से कह के आ गए। अरे हैं? कोर्ट मैरिज शादी के क्या लिए आपका जाति है, कहाँ से आया है, कौन गोत्र है, हमको पता है सब बात। अरे जाति पाति कुछ नहीं देखा जाता है, हाँ। जिससे प्यार होता है उससे शादी कर लिया बाप जाता है। अरे तुड़ी एमे के जात पात कुछो नहीं देखल जाइ छै, बुझला कि नहीं? कोर्ट से छौरी के शादी कथी करियै पूछै तऽ कोर्ट छथिन? से कागज बनलै। अरे केना एकरा रखबै, कतऽ झाड़ा फिरेबै, के क्या टाइम का खाय लए देबै, सबटा लिखायल है कागज पर। बुझा। अरे तुड़ी के देख। सब कागज तो तैयार भेल है, बुझी तू झूना ला बुझली। तू बुझा के दे काका तोर के। डार्लिंग। हाँ डार्लिंग। चलिए ना तो घर में चलिए। फूल में दाग लगा देलक, लगा देलक फूल में दाग। घर से बाहर निकालू ना घर से बाहर यार। बाप रे बाप, झूना ला। हां। समाज के लोग सुनते त की कहते? अरे की भेलै? कोन तू बात के करतै हल्ला कि नहि गुल्ला भऽ करतै? रहल चल है? राय मस्ती करू काका। हमर जे देर है चुनालाल से दिल्ली से छौरी के बियाह क के लिए। हाँ। चले ले। हाँ। आ ओकर दोसर जगह रिश्ता लगेने छलै का, बुझलियै? बुझाली फतेहपुर में बिल्टू बाबू के बेटी से। अरे त की करबा, आइ काल्हि के दिने समय खराब है। लड़का लड़की राजी त बनल है बाजी, माथा कपार पीटे से की मिले वाला है? कुछो नहीं मिले तऽ वाला आइ काल्हि के युग में गार्जियन कोनो वैल्यू नहीं है। आँय? गार्जियन के वैल्यू है, लेकिन जे बाल बच्चा कहल में रहता से एकरे ना, आ जे कहल में नहीं रहता कोन गार्जियन सही बात वैल्यू दै कहै छै, छै? सही बात कहै आँय? छै। ई बेटा बुझा हमर कॉल में नहीं है, तें दुआरे 5-7 दिन से फोन नहीं उठाबै छल हमर। आँय? आ बुझै छल इएह विवाह में बिजी छलै, इएह विवाह में। आ ओनाहिते कऽ लेलकै बियाह तऽ की भऽ गेलै? करे दहा, कोन दिक्कत है? कोन जाति पाति है? आँय? रे तऽ वएह चीज के ना पता लगब कि जे कहाँ से लेलकै, ककर बेटी है, कोन जाति के है, कोन गोत्र के है। आँय? लव मैरिज में जाति पाति नहीं देखल है आ नहीं देखै है, बुझल ह? तऽ ओकरा घर के पुतोह मान लिअ रे। जाति पाति पूरी के घड़ी के- जमाना गेलै। पहिले के लोक जाति पूछै छलै, पाति पूछै छलै, कोनो चीज पूछै छलै, कोन धर्म के है, कोन जाति के है, लेकिन आब गेलै ओ सब बात। आब ओनाहितो जे है सरकारो देखै छै अंतर्जातीय विवाह पर जोर लगा रहल है। आँय, ओकरा प्रोत्साहन राशियो दऽ रहल है। पहिले 50,000 51,000 रुपया दै छलै, आब 1 लाख कऽ देलकै हन। तऽ आब तू की करबह? लेकिन शौख अरमान पर तऽ पानी फिर गेल ना। शौक पर किया पानी फिरले? अरे बियाह कऽ के लेलकै हन, तू अथी कऽ दह, बहु भोज कऽ दह। है अहाँ तऽ आरो दही में सही मिलावे लागिए। बुझियौ। बुझियौ, की करियै, बहु भोज के आदमी रखबै। कऽ दै छियै। ई बेला दिए तऽ से। अरे रख ला, बहु भोज कऽ दे। एते शौक सरदा की भोज भात हम खियाबी, सर कुटुम के बजाबी, तऽ सबके बजा के बहु भोज करा। की झुना लगबे? ई बढ़िया रहतै तऽ ओहे ना। इज्जतो बचि जेतै। की की सपना देखने रही आ सब सपना पर पानी फेर हाँ, देलक। बहु भोज करैत रहथिन। सपना हम हमर तऽ सपना नहि पूरा भऽ गेल। बहु भोज में। चला झुना लाल भैया, की चल। करै छकन तू? जाइ छौ जे कका। भेलै से भेलै। ठीक है, ठीक है। चलै छियै हमसब। देखलियै दर्शक बंधु, अपने सब देखलियै। आय बेटा बेटी के छिछा बिछा देख रहल छै ने युग में। गार्जियन की की सपना देखे बेटा बेटी ले, विवाह शादी के सपना देखे है तऽ कहै कि राति मारि के अपना बेटा बेटी के विवाह शादी करब, हैं? बढ़िया घर बर करब। आ से देखियौ ई कुल हसौना बेटा केहन भऽ गेलै कुकाला, जे दिल्ली से उठा कऽ दिल्ली वाली के लऽ एलै आ घरमे लऽ कऽ केली लऽ कऽ लेलकै। बुझियौ तऽ एहनो बेटा होइ है। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जेहन गलती हमर बेटा चुनाल केलक हन तेहन गलती अपने सब नहि करब। अपन इज्जत, अपन प्रतिष्ठा आ माय बापके मान सम्मानके बचा कऽ राखू। एहन कदम अपने सब कि नहि उठायब।